बेचबा? अरे बुआ सब देखी तो हमर खसी लेने भागी हौ। होली अलै खांसी नहीं कीनब से लाउ ने ढौआ, जाइ छी सखुआ बाजार से खांसी आना, बुझलियै? हाँ, तऽ लाउ लू, हम जाइ छी। आ जते आदमी छी ओकरा सबके बाटी लगा के, पूरी लगा लगा के, बाटी लगा के सबके घरे घरे चलि जाय, चलि जाय, बुझलियै? ओ कीन के लबै छी तऽ पानी वाला माउस रहैया। पानी वाला रहै छै। बुझलियै? तऽ लाउ ढौआ, लाउ। सब लू, जाइ छी हम, बुझलियै? हाँ, लाउ। लू तऽ हम जाइ छियै, हे बुझलियै, खांसी उसी कीन के लाबऽ जाइ छियै। लाउ। आब आना जाइ छियै आ सखुआ बाजार नहि तऽ गाँवे घर में देखबै खांसी बिकतै तऽ लेने अबै, बुझलियै? हाँ, जाउ काकू, लाउ। काका हो, कतऽ जाइ छ? बुआ, एहि चोरी में जाइ छी बकरी चरबै। एहि तोरा से बकरी सम्हारतो? आँय, लाबऽ, हम ताले लऽ के चलै छी की? चलो। बौआ, ई बकरी बेचबा? खांसी है, बेचबा? हाँ, बेचू भाई। कते दाम कहै छौ? 7,000 भेल। 5,000 में देबो? ले ले जा, ले जा, ले जा। लाबो, लाबो, ला धोआ, ला ला, धोआ ला ला। ठीके है खांसी। हाँ, लऽ जाइ छी, ला। रे बौआ, रे बुआ सब देखी तो हमर खसी लेने भागी हौ। पकड़ने रहता, चल। ए, वो हम तो किन लिए खांसी था, के कहलको? ए, हम किन लिए अभी है। एगो आयल रहलै, एगो मुगिया ये बेच के गेलै, एगो जानी अभिये बेच के वो निकलि गेलै ढोआ लगी। खसी हम किन लिए, बुझल? के कहलको एहन बात? हम कहै छियौ ने, किन लिए बौआ, जो ने, जो ने, तू सब जो। ओहिना झूठे के बुढ़वा के, बुढ़वा के नहीं। ओ भाई, भैया ओ, हमर खसी वाला के बेचल को तेकरा लाब पकड़ के। अभिये आयल रहलै, एगो जानी रहलै। ओइ जानी के लाबऽ ने। खांसी रहलै, हमरा जोरे 5,000 रुपया लेलक। हम होली ला कीन के लऽ जाइ छियै, तोरा केना बुझाइया? तहन कर खांसी नहीं ने लेबहो तो लऽ नहीं। जेबो। नहीं, ई कोनो चोरेलियै या? चोरबा छा तो हो। हे, के कहैया? देखै छियो तोरे कान चोरबा जी का। नहीं नहीं, अभी हम देखले खांसी कीन लिया था, उ मौगी रहले, बड़ बढ़िया रहले या। मौगी के लाब ने बोला का। हे, उ मौगी के देखतो, दिया हाथ में देखतो तो कपड़ा एहन लगेने रहले कि बड़का धनिक बाप के बेटी रहली है। तब? उ कहीं खांसी बेचब तो हम खांसी कीन लिया, अभी कीन लिए तुरंत। दुनू चोर चोर सब मिलल नहीं। हे, उ अभी जानी है, तू बात बुझ ना। बात केना बुझू हम? हे, हमर बुआ, सब संपत्ति है तो हम केना बुझू बात? हे, कहलियो ने, ई खांसी हम कीन लिए। ई खांसी गिरा, गिरा, गिरा। खांसी हमर है हो। ई खांसी हमर है हो। हाँ, ई खांसी हमर है हो। हाँ, ई खांसी हमर है हो। तू सब जमा केना छीने छा? खांसी हम कीन लिया अभी है। ई खांसी हाँ, हमर कीन है। लिया। हौ, ई खांसी हमर रहलै या, तू सब जबरदस्ती का के ओहि बुढ़वा के खांसी नहीं रहलै रे बौआ, से तू सब लटै के हमरा अथी करले, छीन के देलिए है। तू देखने रहलिए खांसी हमर कीन लिया? ए, तू सब झूठे के कहै छी, हमर 5,000 रुपया बुझ जाए। घरे जब तऽ बड्ड गाड़ी देत हमर घरवाली सब, चारि आदमी के रहलै या, आब लऽ गेलै छीन के बुआ, छिना देले खांसी। जाइ छी हम घरे, हम अपना धिया पुता के लबै छी बजा के, सब देखिए तू, बुझिए तू सब। ए, गाँव में आयल छै तऽ हमरा छीन लेलक खांसी, आबे दे। ए। तू तो फांसी छिनला, हमर 5000 रुपया बुरेला। हमहूँ जाइ छी गाँव में तो तू सब समाज एहन छो, ये गाँव के माय लले तऽ खांसी कीन लिअ, तऽ तू सब कीन लेला। हम ढौआ चीर के खांसी कीन लिअ, आ ई सब ढौआ जबरदस्ती छीन लेलक ई चारि गो धिया पुता के लटका के। ई सब सब ई सब कही ने हमर बकरी छीन लेलक, खांसी रहले कि ने ओहो छीन लेलक। आब गे बकचौरा वाली, गे बकचौरा वाली छै गे। आय खांसी का है? ई वही कीन लिए, एगो मौगी बेचैत रहले खांसी, खांसी तऽ कीन लेलियै आ खांसी लऽ कऽ अबै छी ने तो वही दोसर आदमी के हमर खांसी हवे, आ जबरदस्ती 4-5 गो धिया पुता के 10 गो के लटका देलक, 2-3 गो छीन लेलक हमर, 2-3 गो रहले सियान आ 4-5 गो 10 गो धिया पुता के लटका देलक। हम बूढ़ रहले, पटक देलक उठा के खांसी जबरदस्ती हाथ में छीन लेलक आ 10-12 लातो मारलक, बुझल? केकर खांसी किनतै तऽ के छीन लेतै? हे, तो कोन उ गाम में? उ मौगी के आँय? वही के हम उ मौगी के देखतो है ना तो मौगी के साड़ी पहनने देखलिए, दिल डाल देखलिए, तो हमरा बुझाइल बड़का रईस बाप के बेटी है, अब बड़का घर के बेटी रहली है। आ उ कहलकै कि हमरे खांसी हवे, 10,000 रुपया कहलक, 5,000 में दऽ देलक, आ मौगी भागि गेल है। आब ई सब जबरदस्ती छीन लेलक खांसी। रे कोरिया तो दारू पी के होई बुअंगरा हे, तोरा हवा के छीन लेत, खांसी के छीन लेत, जबरदस्ती तू कहै छै हमरा? तो दारू पी के होई रोड ने अंगरा। तो तोरा बुझाइ जबरदस्ती कहै छै? आइ के मौगी तू जबरदस्ती हमरा फंसबै छै? आँय, हम दारू पिए गेले कि खांसी होली ला कि न गेल रहलियै? हम खांसी की न गेल रहलियै आ छीन लेलक, से चल न होइया। तो सबके ढौआ लऽ के गेलियै खांसी किने, तऽ करेजी काटि के आ सबके बाल बच्चा के बाँटि के पुड़िया लगा के दियै। हे, हम करेजी कतऽ से देबै? तऽ सब चलते होइया कि ओहि गाँव में छीन के लऽ गेल, हम देखलियै। तू से उम्हरे दारू पी के चलि गेल हग खांसी के ढौआ लऽ कऽ, कुछो खांसी छीन लेलक, तऽ 4 गोरा के हम कतऽ जाउ जमा करे? आँय कि जमा कऽ के लेबा तू? मारतो गरियो तऽ तोरा तो अपन करेजी काटि काटि के दियो हो एकरा धिया पुता के फगुआ ने खाइला। हमरा कोन मतलब होबे? तोरा मारो आ गरियो आ कटो, ओहिसँ हमरा मतलब जरूरी ना है। वही हम जाइ छी चोद। घर। एहने मौगी रहते घर वाला के खांसी छीन लेलकै, ई मौगी तऽ नहीं जाय है। अब ला हम अकेले कतऽ जाउ? सब कहत आरो चोर चोर, नहीं जेबे, हमहूँ जाइ छी। जा।